जय मिथिला जय मैथिली। गोर लागै छी अहाँ सबके। हमर चौड़चनवला ब्लॉगमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत यऽ। आओर ई गणेश भगवानके हम बैसेने छलहुँ। गणेश भगवान छथि, हिनका हम बैसा देलियनि। आओर सँझुका ओरियान हम कऽ रहल छी। गणेश भगवानके पूजा केलहुँ हम दिनमे आओर रातिमे, रातिओमे प्रसाद चढ़ेलहुँ, दिनोमे प्रसाद चढ़ेलहुँ। ई डाली ओरियेने छी हम जे रातिमे गोर लागब, सब छतपर जा कऽ गोर लागब। आओर ई गणेश भगवान कतेक सुन्दर लागि रहल छथिन से अहाँसब देखियौ। फेर हम जा रहल छी छतपर मे, भगवानके प्रणाम कए कऽ छतपर जा रहल छी सबगोटा गोर लागै लए। ई हमर सासुरके कुलदेवी छथिन। जय माँ भगवती। अहूँ सब गोर लागू आओर आशीर्वाद लिअ। ई हमर सबके कुलदेवी छथिन। सासुर, सासुरके नरसिंह भगवान हमरा सबके कुलदेवी छथिन, काली आओर विषहरा। ई हमर सासू माँ छथिन। आओर हमसब दिल्लीमे रहै छी। सासू माँ आओर दियादनी हमर छोटकी ओतऽ रहै छथिन, तऽ माँ गाममे करै छथिन। ई अङ्गनामे पसारने छै डाली, छाँछी, कलश, अरिपनसँ सजायल छै। कतेक सुन्दर लागि रहल छै चाँदनी रातिमे। आओर ई हमर दियादनी छथिन आओर ई हमर दियादनीके बौआ छथिन। ई हमर माँ छथिन, सासू माँ पूजा कऽ रहल छथिन। आओर हमर दियादनी गोर लगै छनि। पूजा जहन भऽ गेलै तऽ माँके गोर लगै छथिन। हमहूँ फोनपर मे गोर लगलियनि, हम तऽ लगमे नहि छी। आओर ई फेर माँ पूजा कए रहल छथि। पापा मन्त्र पढ़ाबै छलखिन आओर माँ पूजा करै छलखिन। आओर अङ्गनामे कतेक सुन्दर लागै छै देखियौ, चौड़चनके डाली सब सजायल कतेक सुन्दर लागै छै। जे एतऽ हैब से देख लियौ, जे गाँवमे हैब से तऽ अपन खुदे केने हैब, जे एतऽ हैब से देख लियौ गाँवके, गाँवमे केना होइ छै। आओर ई माँ हाथ उठाबै छथिन। आओर ई हमर ससुर छथिन। ई ब्राह्मणके नोत देने छलखिन, से ब्राह्मण छथिन। हुनका सबके नहि होइ छै चौड़चन। हमर सबके भगिनमान छथिन, हुनका सबके चौड़चन नहि होइ छै, तऽ माँ हर बेर हुनके नोत दै छथिन। ई हमर बुच्ची, देवरके बेटी छोटकी, बड्ड सुन्दर छै ई आओर बहुत तेजो छै, बहुत सुन्दरो छै। आओर सब गोर लागि रहल यऽ अपन अपन डाली लऽ कऽ, सब भगवानके गोर लागि रहल यऽ। हमहूँ सब एतऽ गोर लगलहुँ। डालीमे सबकिछु रखने रहौं, गोर लगलहुँ हमहूँ सब। आओर माँ गोर लगै अथी गोर लगै छथिन। आओर बौआ अनुराग, एकर नाम अनुराग छै। ई माँके हाथसँ सबकिछु लए कऽ राखि रहल छै। आ माँ हाथ उठाबै छथिन। बेरा बेरी सब डालीके हाथ उठाबऽ पड़ै छै ने, जे पबनैतनी रहै छथिन हुनका सब डालीके हाथ उठेबाक रहै छै, तकर बादे सब हाथ उठाबै छै। तऽ ई बौआ हुनका हाथसँ लऽ रहल छै। आओर ई दुनू हमर जैधी छी। ई बड़की छी, ई छोटकी छी। एकर नाम आकृति, एकर नाम संस्कृति। आओर ओ हमर भगिनी छथिन जे गोर लगै छथिन, ओ भगिनी छथिन हमर, एतऽ रहै छथिन, तऽ ओ भगिनी छथिन। हुनको सबके नहि होइ छै तऽ एतै ताहि दुआरे एतऽ छथिन। आओर ई सासू माँ सब डालीके हाथ उठा रहल छथिन। हमरा सबके बहुते डालियो पनपथिया बहुते होइ छै, सबके नामसँ करै छथिन तऽ बहुते भरि अङ्गना भऽ जाइ छै। बहुत जादा डाली पनपथिया होइ छै। ई हमर भगिनी छथि, ई हमर जैधी छी। आओर ई ब्राह्मण छथिन। ई हम छी, ई हमर बौआ छी। हमहूँ सब जा रहल छी छत परमे गोर लागै लए। पहिले सासुरमे पूछि लेलियै जे मतलब हाथ उठलै कि नहि उठलै, तकर बाद हमसब एतऽ करै छी पूजा। तऽ कहलखिन हँ उठि गेलै, ओना भगवान नहि देखाइ छथिन, तऽ अहाँ सब पूजा कऽ लिअ। तऽ हमहूँ सब अपन छतपर चलि गेलहुँ। आओर ई हम दिया जरा रहल छी। आओर एहिमे डालीमे सबकिछु यऽ, केरा, प्रसाद, बालूशाही आनने छलखिन, बालूशाही छियै, पान मखान जे सब होइ छै। पुरिकिया तुरिकिया हम नहि बनेने छलहुँ। ई हमर बौआ छी। छतपर मे हमसब पूजा अपन करै लए गेल छलहुँ। जल दऽ रहल छी दुनू गोटा। ई हमर पति छथिन। हुनको सबके कहलियै अहूँ सब जल दऽ दियौ। फेर सबगोटा मिलकऽ जल चढ़ेलहुँ। ई बौआ छी, ई हम छी। पूजा कऽ रहल छी हम। फेर हम भगवानके तिलक सिन्दूर लगाकऽ फेर हम हिनको कऽ देलियै, बौओके कऽ देलियै तिलक, अपना बुच्चियोके कऽ देलियै, अपनो माँगमे लगेलहुँ। भगवानके आरती हम देखा रहल छी। ई हमर पति छथि, इहो आरती देखा रहल छथि। बहुत नीक लागै छै, सभगोटा सङ्गमे रहै छै तऽ नीक लागै छै। आओर गोर लागि रहल छै, हमर बौआ गोर लगैए, बौआ गोर लागि रहल यऽ। आओर ई हमर पति, इहो गोर लागै छथि भगवानके। हमसभ फोटो खिचबैत रहै छी तऽ गुस्सा करै छथिन, पहिले पूजा कए लिअ तहन फोटो खिचायब। ई हम छी, गोर लागै छी। फेर हमसभ पूजा कऽ कऽ आओर जल चढ़ा कऽ आओर तकर बाद हमसभ फेर आबि गेलहुँ मन्दिरमे गणेश भगवानके आरती करै लए। ओना हम दिया जला कऽ गेल छलियै, फेर छतपर सँ पूजा कए कऽ आबि कऽ फेर भगवानके आरती केलियनि। गणेश भगवानके आरती दिखा रहल छनि हिनका। आओर भगवानके भोग लगा लेलहुँ हम। तकर बाद फेर हम हिनका सब बौआ बुच्ची सब सबके प्रसाद देलहुँ। प्रसाद बाँटि रहल छी, सब प्रसाद खेलक। तकर बाद हमरा घरपर किछु गेस्ट आयल छथिन, हुनका हम नोत देने रहियै, कहने रहियनि आबि जाइ लए, तऽ ओ एलखिन हमरा घरपर। तऽ बुच्ची सबके अपन रुआबजा बनाकऽ पहिले देलक आओर सब फेर रुआबजा पीलक। तकर बाद फेर हम खाना बनबैमे लागि गेलहुँ, ब्राह्मण जे खेथिन। हुनकर बच्चो सब आयल छलै, तऽ फेर आलू परवल कदीमा आओर मटरके सब्जी हम बना रहल छी। आओर ई हमर गाँवके वीडियो छी, हमर दियादनी बना रहल यऽ। आओर एतऽ हम खीर बना रहल छी, दालि आलू परवल कदीमा मटरके सब्जी। आओर अहाँ सबके नीक लागत तऽ लाइक शेयर कमेंट्स करब। जय मिथिला, जय मैथिली, प्रणाम।